गेलै। गै नाती हमर गै, कतटा के भऽ गेलै गै। केना छी हमरा? ठीक छी। आ घर चल, घर चल। आउ बिंदु गे, कनि पानी लाबै, मेहमान सब आयल है। केना छी मेहमान, कहू बेटी, ठीक छै ने? बड नीक। अइबे नहि करै छलै। लू पानी पी। हमर नाती बाबू कते निमन सब होइ छलै। केना बाबा के हाल चाल बौआ? ठीक है। बाबा केहन है? ठीक है। अच्छा, कहियो नानी बजेलको है? हाँ, अल्लाह कहिया खाना खैले है नाती? गे बौआ गे, कनिका चाय बना दही मेहमान सब ला। ये बैठू मेहमान, चाय अबै। केना हो हाल चाल बौआ? बड नीक होइ छै। बढ़िआँ से रहै छै ने? हँ। मेहमान केना रहै हो? ठीके रहै, अपन काममे लगल रही, हम अपन काममे बिजी रहै छी। ठीक है। अच्छा, धिया पुता भेलै, काम तऽ करही पड़तै। आइ के फूलो के पता नहि लगलो ने। गई माय, बड गलत तरीका से मारि पीट को दीदी के भगा दिलु हम सब घर से। बड अफसोस हुई हमरा सच्चे, उ दिन याद अबी तो बड। तो तऽ देखल रही आ हमरा तऽ अखन तो जे है से बुढ़िया के कारनामा देख कऽ हमरा तऽ एकरा हुआ ठोठरी चाहे मामा मामी नहीं देख रेख करी। कतऽ रखने छी ओकरा? वा ओहि साइड है, कात में कुश्ती फूटि गेल है। भूख लागल है। हम नहीं देखऽ चाहै छी ओकर मुँह, हम नहीं देखबो। भगवान कहे नहीं है, नीक कर्म के नीक फल दै है। ओ तऽ है अधलाह जिंदगी भरि केने सबके, ताहि दुआरे कुश्ती फूटल है आ कात में घर में नहीं टपऽ दै छी ओकरा हम। माय। हाँ। हम जाइ छी घरे। जा, लगले एलियै, खानो नहि खेलियै, खा कऽ जायब ने। नहि नहि, हमरा काम है, हम जाइ छी। एकरा सबके दियायल छलै मात्र। तऽ कनिका कही ने रुकि जाइ ला। छोड़ि दे ना, काम होते जाय दे। होते जाओ ना, नीक से जाओ। बौआ के ध्यान राख। आ अबैत रह मेहमान। आइया नीक से बाजा भूखी नहीं है? नहीं दीदी, एहन बात कुछो नहीं, बजैत रहे है। अच्छा ठीक है, जाए दही, काम धंधा करते, कथी करते, एके गो बात में लटकल रहते से होते। चॉकलेट नहीं खो, दांत में कीड़ा लग जेतौ। हमर मम्मी कहियो चॉकलेट नहीं खाइला, मम्मी बना दै छै। चॉकलेट नहीं खाओ के बिस्कुट ला, बिस्कुट दियो। ले, एकटा तू ले, एकटा तू ले। लो। नमस्कार दर्शक लोकनि, की जगह जमीन लेबऽ चाहै छी तऽ ध्यानसँ सुनू। अपने जनकपुरके कबर हल जायवला रास्तासँ कनिक भीतर 10 धूर जमीन बिक्रीमे है, जाहि जमीनके दू साइड बाटो है, पूरब आ पश्चिम, बुझलियै? ओहि जमीनके फेसिंग पूरब मुँहे है। जमीनके मुँह 42 फीट आ रोड कनेक्शन 6 फीट। यदि अहाँ सब लिअ चाहै छी तऽ लऽ सकै छी, ओहो एकदम उचित मूल्यमे, 5,60,000 पर धूर। तऽ सम्पर्क करू नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर धाम उप महानगरपालिका, वार्ड नंबर 4, मुरली चौक पर। फोन नंबर 9709047524। एहि पर ईमो आ व्हाट्सअप सेहो है। तऽ फटाफट फोन करू आ मौका के फायदा उठाउ। अहाँके सपना करे साकार नक्शा नेपाल। धन्यवाद। पूरा आब घीरा सब खत्म भऽ गेलै, उपैटे गेलै पूरा, एकोटा आब नहि बचतै। बाबू। हाँ बौआ। कथी करै छ? रे इहे खेत में एलियै घीरा सब देखै लए। सुनो ने। हाँ। हमरा रूम भेट गेलै, बुझला? हाँ। आब शहर जाय पड़तै, ओहिए रहबै। हाँ, ये भी कहिया के? हफ्ता में एक दिन अबो। अच्छा ठीक है, तो जाय से पहले कनिया से भेंट लिए ससुराल में जाके। दौ, कथी भेंट घाट करते, फोन से बात कर लेबै हम। हे, जाके भेंट लेबी तो तोरा कथी हेतौ? बुझलिए, काम में रहबी तो फोन से बात कर लेबी। भेंट लेबै हम, आब ओन्हिए रहबो। घर के निमन से ध्यान रखिए। ठीक है, रखबे हम ध्यान। जेबा चलो ने घरे। तो चलै छियै, देखै छियै एकोटा घिरा नहि बचलै। आब एते रौद में तोरा घिरा के पड़ल, चल। आब नहि देखबै तऽ फेनो घर में खेबै कथी? आठी रे जेबै तऽ जोड़ जल्दी निकल के। सामान सब छलै पैक करैत। भऽ गेलो पैक? हाँ भऽ गेल। जेठकी भौजी के बोला के भेंट कर ले। भौजी नहीं आओ ना। ट्विंकल कहाँ है? टिंकल भौजी अब हम काम करे जाइ छी शहर, बुझलियै? नीक से रहब आ झगड़ा लड़ाई नहीं करब। ट्विंकल बेटा निमन से पढ़िया की बाबू। हाँ आब हम जाइ छी, आब कहियो काल मात्रे एबो। ला बाबू नीक से रहिया आ सबके निमन से ख्याल रखी। ठीक है बौआ। कतऽ जाइ छी बौआ राति? शहर जाइ छी काम करे काकी। काम करे जाइ छी शहर? हाँ हाँ। आ कनिया नहि एतौ? तो कैला आते, कनिका दिन अपन वही रहते। ठीक है नीक से जइया। बढ़िया से काम करियो। कहियो काल फोन उन करैत रहब। हम अबिते जाइते रहबै। अच्छा ठीक है, जो जो बैग सब ले आ चल जो, नहीं तो लेट भऽ जेतौ। बाबू आँखि तारिते जाइत रहतै, कनिया नहि अयतै? आब कनिया के की बात कहियो, कनिया हमरो नहीं मालूम छै औतै कि नहीं औतै के बात। आंटी टाइम पर दऽ देब हम। आ बिजली के पानी के सबसे पहिले हमरा भाड़ा चाहिए। हेतै आंटी, अहाँके टेंशन लै छी, पहिले हमरा रहऽ तऽ दिअ। आ हमर घर सबके सर सफाई बढ़िया से करब। ओहि सब ला कहऽ नहि पड़तै। रूम छै। देखियौ ई रूम पसन्द भेल? हाँ रूम तऽ पसन्द है हमरा। आ कहलियै आंटी हाँ। भाड़ा कते लेबै? 4000 रुपया। 4000? हाँ। अच्छा कोई बात नहीं। आ आदमी सबके आन जान बेसी नहीं होबक चाहिए। बुझि गेली कते बजने छी हम आंटी, कुछो नहीं होते दिक्कत। जाओ आंटी। हाँ। आ कहलियै हमर घर वाली आ हमर बच्चा सब होते तो नहीं आबे देबै? उ सब रहते लेकिन बेसी छोरा सबके नहीं लायब। छोरा मोरा हमर साथी सब न आबे बेसी, हम काम करे वाला आदमी छी। हे भगवान कते किच किच करे है, कान पका देलक बजते बजते। सब चीज बुझले है तो पूछपाछ कते करऽ लगी है। ई तऽ हमरा फूलो जी के बुझाइल। फूलो कहाँ से? फूलो नहीं होते। सब सरा दहा तब काट। देखू बाबू हम कहि दै छी, हमरा पहिना डाँट के नहीं बाजू, हम नहीं सरेलियै या। तब के सरेलकेगा? ओला धाल छली सड़ गेली त हम कथी करिए? धाल छली तो तोरा ध्यान नहीं रहे घर में कौन सामान रहे या नहीं रहे से। एक तो तू हमर बेटा के खाइए गेल, आप घर में का सामान सबके बर्बाद करे में लागल छ। देखू बाबू मुंह संभार के बाजू, एकदम फेर ठीक नहीं होता। त कथी करबा तू, मारबा हमरा? त कैला एहन बात बजै छियै? जब घर में रहे त घर में का सामान सब देख रेख करबा त कदिया ता सब कुछ नहीं हमरा डांटू, हम ही कर लिए। त घर में आपके है बाबू, एहन बात बजै छी कथी? अहाँ बेटा के हम खा लेलियै या। त तू नहीं खेल रहा के पड़ोसिया के खेले है? आय नहीं कथू कहै छै त और मोन चढ़ले तोरा। आय हो काका, पुतहु विधवा छथि, एहन बात कुछो कोन कोन आदमी लगे हो तोरा? अब की कहियो, बाते करल सुने वाला है ये आदमी। जब तक दुगो बात नहीं कहबे त घर में बढ़िया जका नहीं रहे। केना केना आदमी कर। चलो जी, चलो। घौना पसारे झूठे के लेप ढारे है घर में। हम ही काल भ गेल छियै घर में। चलो जी, चलो। झूठे के दिया पुता जका लेप ढारे। आप कथू कहबो नहीं करबा, तोरा कहना है त हम बेकार हमर हो गेल। चलो भजुआ ने बुरा बजित रही। हां चुप, हमर त करम में फूटल चलि आब हम कथी करू?